छी अहाँके बेटी के जेठकी ननद ललिया मोटकी। अच्छा अच्छा, खुश रहो खुश रहो दाई। हे अनि सुन ना, अपन काका के बेटी के जे बियाह है ना लगल, ओ हमरो था है। था हो? हाँ। हम तो साड़ी सहित के धऽ लेले छी लवका लवका। ओ जे पियरका वाला हमर साड़ी नहीं हा, से तो हल्दी रसम में हम पेरबो। ए हल्दी के रसम के लागे हमहू लेल छे, हल्दी रसम के लागे लेल छे, मेहंदी रसम के लागे ले छे, और कुमरन के लागे ले छे, बियाह के लागे। दीदी सुन ना, तोहर वाला एगो ललका साड़ी जो हो हमरा दी है। ए हम नहीं लगाओ, अहीं के दे दो। त गे तू बड़ चलाक छी त गला सेट हमरा सेट में हमरा लगाइल बड़ नीक लागे। डांस करबै खूब गाना सुन उठ ना, हमरा त खुशी से मन गद गद करै छके। नाना दीदी आओ ना हो डांस करो। हाय, हाय, डांस करो ना। हाय पागल छी, हमरा होनिहारी है, हम जगह नाचे। हाँ? अहो के सिखा की जाने के लिए मौगी दुनू का की पुराई छी नहीं पुराई कोन गाना छी। मालूम है? बाप रे बाप। कमरिया गोले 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 गोले। हाय, देखी देखी वा कहीं हमर बच्चा नाची जाता यही में त लाते खुरे। हे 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 दीदी हे हम ना देखिए हमर चाचा के बेटी के बियाह लगल है, ओते हम सब जेबै। तो अहो चलो। जेबै ना हुआ? नहीं जेबै। हम क्या जाब अहाँ के नहीं रह। देखियो हम सब त जाब, देखियो हम त साड़ी सब तैयार सज के रख लेले छी। त बाबू से इजाजत ले लियै या? ए बाबा से के इजाजत? भाइयो के नहीं चलै छ। ए अब शादी में जाय ला इजाजत लिय पड़ते। हमरा भाई सब के त चलबे नहीं करै छै बाबू त के हम सामने। साई के अपन घर वाला के पूछली कि हम जाय छी त कहल ए उहो पूछे वाला गप है बाबू। 10-15 हजार रुपया भेजो दै छियै। हां, जेबै। ककरा अकाउंट में अतै बाबूए के ना। त बाबू के गाना तेजी नहीं मौगिया सब देखबी तो बाबू कहतौ तहने जाय पड़तौ। आ ओहू में सुनै छी कोन कोन लफड़ा छै गाय महिष वाला। ए बाबू के नाम में भेज हमरा देतौ त बीच भेज में बाजही के नहीं है। त बाबू के बाबू बुझाओ, अरे सुन ना त। पुतोह बुझाओ। अहूँ चलब, अहूँ सब डांस हमरा नहीं जाय की या, औना हमर सास कहने छी की अहूँ के साड़ी जब के तक जाबे एगो। जब तक धिया पुता नहीं होतो तब तक न भोला बाबा के मंदिर में जइहा, न कोनो बूढ़ पुरान मरते तो ओकरा देखे जइहा, आ न कोनो बना तिहार रानी के बेटी देतो तो से खइहा, आ कोनो जब मुँह ऐठ देतो एक बेर तो ओकरा 4 बेर मुँह ऐठ के घर में सुनू चल ना जइहा। हमर बात हे पहिले। देख ली, ओना ओना नहीं करू अहाँ। हाँ, बड़ बाजैत रहै छी लेकिन हे दीदी। अहूँ के साड़ी कीन देब। साड़ी हमरा नहीं चाहिए, हमरा कोनो आजी गोजी घर में बियाह भेल है। हाँ, हेलो। की चाहिए अहाँके कहू ना। कहै छै जे हाँ, बात बाजू। आ, की कहै छथिन? के बाबू हो हमर सास दाना। कहै छियनि गे तोहर साउस नहीं छौ। हाँ। गे एकर my छै हमर समधिनी। ए हमर my छी। हाँ हाँ हेलो। सुनाइ नहीं छै? हाँ सब सुनै छी, हम बहिर नहीं छी। बैसा ना, बैसा ना। कहलियनि। हाँ। आरु। एहि बेर गाड़ी नहीं घुमैथिन, आबऽ देथिन हमरा बेटी सबके। अच्छा गाड़ी नहीं घुमेबै बेटी सबके? हाँ बियाह है। आ हम कथी ला गाड़ी घुमेबै? हम कथी ला? हम तऽ चाहै छियै कि दुनू एहि घरसँ सब दिनके लेल चलि जाय। हाँ ताकि हम बेटाके जे छै ने फेरसँ धूमधामसँ बियाह करब आ खूब धूमधामसँ लेनदेन करब। गाड़ी कथी ला घुमेबै? बाबू ई की बाजै छथिन? चुप ई की चुप। बाजै छथिन? जेबै तऽ अहाँ शादी बियाह छै तऽ 2-3 दिन के लागी होय शादी बियाह, हे, सब हे, दिन के लागी होय। हे, तऽ बाप आ माय के औकात छा माय के। हे, बाप माय के औकात पर नहीं जा, औकात पर नहीं जा। कते लोल आय। बजबै छै। लोल ने बसतै तऽ 100 दिन पर सुनै मुँह झाँप छथिन ना? मुँह झाँप। आय? पारी जे गछने छलखिन पारी, से पारी देल पार लगलनि। हैं? देख लेथिन समधी, फेर उल्टा पुल्टा नहीं बोलथिन। हम नहीं जानै छलियन कि ई जे एते कमजोर आदमी छथिन, आँय? लोभी आदमी, लोभी। जते कमजोर आदमी छथिन एगो पारी के खातिर ई कनी नहीं दासा करै छथिन हमरा बेटी के। आ हम गाड़ी भेज रहल छियन, हमरा जयदी के बियाह छै, चुपचाप हमरा दुनू बेटी के विदागरी कऽ देथिन। तऽ जे गाड़ी पठेबह ने हाँ। तही गाड़ी पर पारी चढ़ा दीह। हाँ तऽ गाड़ियो हेतै आ पारियो हेतै। उम्हर से हाँ, हाँ। सरकार ने छी तऽ दिअ मे। हाँ, उम्हर से पारी हेतै आ वही गाड़ी पर दुनू टा हे दीदी, पुतोहु लेकिन हे अहाँ चलि जेतै। बाबू, सुना ना, हम एकटा बेटी रहियो तो, हाँ? हाँ। लव मैरिज के लिए ककरो ना था है जना। देखो, छोरा हमरे ने पसंद कैले रहे। हाँ। पसंद का तो ना कोई ने रहे। छोरा हमरा जे बियाह में देखल कही, हमरा कथी कहै छी, कनिया काकी के बेटी के बियाह में से छोरा इंडा में कूद गेल रहे ना बाबू? हाँ। जना कते हीरोइन छै। हाँ, अपना तो कुछो देलखिन नहीं। हाँ, हाँ, बाजो। देखथिन पहिले ई हमरा से चुपचाप बतिया लेथिन आ जे कहै छियनि से ए ता तो तो तोहर बेटी बतिया देता त खैना। आय। त हमर बेटी हिनका डलवा लऽ कऽ कि करछुल लऽ कऽ डंगबै छै? बाबू लाबो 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 ना हम बतिया से ले बतिया बतिया हेलो? आ बिना पारी के नहीं जा देबै। माय जी गोर लागै छी, अहाँके बेटी के जेठकी ननद ललिया मोटकी। अच्छा अच्छा, खुश रहू खुश रहू दाइ, बढ़िआँ छी ना? हाँ बढ़िया छी, 5 महीना के होनिहारी छी। खीर पूरी नहीं पठा देबै आलू के तरुआ के संगे? गई जरूर जरूर। रुका ना, महीष दिया बात करही रे, पारी दिया खीर पूरी बैठ कहै छियै। हाँ माय कहू ना। हाँ हाँ पठा देम। किया बाबू गाय खुल्लो, गाय खुल्लो, जा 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 गाय खुल्लो। हैं हे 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 पारी गाय दिया खुल्लो। बात करिया पारी दिया जा ना बाछी खुलल जाइ छै। हाँ। हाँ आ बिना पारी के नहीं जा देबै से कह दही। जा बांध के जल्दी आबा न तऽ फोन कर जातो। कहलिया साकार ज लेने छियै तऽ दऽ दियौ न। हमर दुनू भौजाइयो के सब दिन गिंजन करै छै हमर बाबू। आँय अहाँके शौक यऽ कि हम बेटीके विदागरी करा के आनी जयदी के बियाह में, तऽ सबके शौक होइ छै जे हमरो हमहूँ अपना पुतोहके जाय दी विदागरी कऽ के। हमरा बाबूके कोनो शौक नहि छै। पारी साकार नहि तऽ आब जे नहि देबै तऽ हमरा बाबूके लोक हँसतै ने। और बाबू कहबै का छी, हमरा पसन्दे से माय बियाह भेलै, लेकिन 4 लाख रुपैआ आ 2 थान सोना और फेकू और हाँ? हाँ, झूठ किया बजै छै? फेकू झूठ और किया बजै छै? जेना लोक जनबे न करे अहाँ के करनामा। हाँ? जनबे न ना करे। हमरा 8 साल भेलै बियाह के। देख लियौ माय बेटी अहाँके केहन लोल बजबैया। सुनू सुनू दाइ, सुनू पहिले। हाँ देखियौ अहाँके बाबूजी कहबै का यऽ तऽ बाबू ओ जल्दी बांध के आवा ना। हाँ 4 लाख रुपैआ देलक। हाँ आ जे भी देलक अहाँके, तऽ जे अहाँके बाबू मांग केलखिन तऽ हमहूँ तऽ सब चीज दैये देलियै ने ये। आ एगो पारी आब रहि गेलै तऽ हम कोनो दुनिया के साथ भागल नहि ने जाइ। अहाँ गाड़ी पठा दियौ, ओहि गाड़ी पर पारी चढ़ा दियौ। देखियौ सब टेंशने खत्म। की बाबू की कहै छथिन, की कहै छथिन? ए समझी के दियौ। माय माय सुनू ना, ई एगो जे पाठी साकार रहि गेल रहै से धोछिया हमर साउस जे छै मोटकी, उ कहै छै दमदा डाही, से तऽ हमर हाँ, हाँ। बाबू के मोछ पर मुतला तैयार रहे ना बाबू। तऽ बलौकिया अथी हम देलियै ना। हाँ तऽ हैं? बलौकिया की कलकै से पाठी हमर बाबू देलकै। हैं अहाँके कथी केलहुँ नहि केलहुँ छोड़ू ना। दियौ बाबू के बड दियौ। बतिया। है, हमरा हमरा बाबू, गप करऽ दे। गोर लगै छी माय। देखियौ हमरा से अहाँके झगड़ा दन न है। हमरा खीर पूरी सधो आलू के परोड़ के तरुआ के संगे पठा दे। अच्छा पठा देम, पठा ठीक छै, देम। गोर बाप रे लगै बा, छी। गई तोरा। प्रणाम। खुश रहू। वो तो खुश रहती है ससुरा में, तो आदमी ससुरा तऽ में बात नीके छी बुढ़ी। हाँ देखियौ समधिनी, तो हमरा कोनो दिक्कत नहीं है। हमरो समाज में इज्जत प्रतिष्ठा है, हैं? हाँ 4 किता के इज्जत प्रतिष्ठा है, हैं? आ तखन अहाँ कहै छियै जे हम पारी नहीं देबै। पूरा टोला पड़ोसा के लोग कहैया जे गछने जे छल पारी से की भेल पारी, हैं? तऽ पारी नेने आउ आ बेटी के लऽ जाउ, हम कोनो मना केने छी। गाड़ी आ पारी दोनों कहू ना आबेला। हाँ तऽ वएह कहलियै ना। गाड़ी पर पारी नेने चलि जेतै आ एने से दुनू हाँ। नारी लऽ के चलि जेतै। हेलो हाँ सुनथिन हमर बात कान खोलि कऽ। है तऽ कान हम खोलने नहि छै तऽ कान कोनो बहिर जाइ छै हमर। कह गाड़ी हम भेजै छियनि एने से। हाँ हमर गाड़ी वापस नहीं अयबाक के चाही। हमर बेटी दुनू के विदागरी कऽ देथिन। हिनकर पारी छै हाँ। तऽ हमरा यदि के बियाह आर भऽ जाइ छै तकर बाद फुर्सत में होइ छै तऽ हिनकर पारी हम भेजा देबै। ई हमरा बड़ मूर्ख बुझै छ, हैं? ठकि फुसला कऽ बेटा के बियाह कऽ लेला, हैं? बेटी के, आ तखन जे छै से हमरा ठकै छ की? आइ हिनकरा बेसी बुझाबै छनि, बेटा वाला छथिन तऽ। एक कदम नहीं जाता बेटी, एक कदम नहीं जा देबै, एक कदम नहीं जा देबै। लोल बजबै छियै? कथी लोल नहि बाजू कथी। अहाँ बजबे न करू। हमरा हमरा लग रहै छी ससुरा में, हम तऽ बैठ के खाइ छी। ध्यान से। हाँ। बाबू बाबू हाँ रखो फोन रखो, कोई भी गाड़ी नहीं होगा। हाँ, नहीं ना होगा। गाड़ी आएगा ना गाड़ी पर पारी आएगा ना एने से दुनू नारी जाएगा। रखो चलो बाबू खाइ ला दे। हाँ। देखता ऐ घंटिया के ई हिम्मत समझी छी हमर ते दुआरे लाज लिहाज करै छी। ई सोच के बेटी के बियाह केली, एगो घर में दुनू बेटी के देम तऽ गाड़ी के भाड़ा बचत हमरा, उहे रुपैआ हम सूद ब्याज पर लगायब तऽ दोसर की तेसर की के बियाह करब। आ से एगो पारी खातिर हमरा इज्जत उतारि देलक। हमरा घर में हमरा जदी के बियाह छै, गाँव बड़गाँव से कर कुटुम आयल हन आय, आ से हमरा दुनू बेटी के बन्हुआ बान्ह में के बन्हने या आ जाय दे के नाम नहि ली। आइ तऽ ओकरा मुँह पर के पारी हम फेंक देबै। आ हमरा बेटी के जेना विदागरी करलकै तब ओहि मर्दावा के हम टीक पर नहि मुतली तऽ फेर हमर नाम ना। अपने मने कथी बुझि लेलकै हमर सामने आय। जिम्मेदार छै त की हे हे के बेटी छी बियाह केकरा आइ रे भरोसे? बा हे देखै नहि छह सौंसे हमरा कोबी गिरल रोपने के समझ छी ले रखा। आइ रे बा हमरे ए, तऽ अबै छै 10 मर्दवा के जे जुबान हते से एगो हमरा मौगी के जुबान छै आइ तक अपन जुबान से नहीं मुकर लिए हन 10 टोल में हमर नाव चले छै कोनो मर्दावा के नाव चले हत ना मौगी भ के नाव चलैया ए समधी के छी के छी सुधाय नै छै हाँ? समधिनी आ प्रणाम प्रणाम खुश रह खुश रह हाँ। माय कहिले पारी लग देखथिन कहिले पारी लग गेली हम देख लेथिन ना ए तू चुप ना के छै घर में तू चुप बारिये छै ना हां हां पारी दही पछुआरा में कोचि लेते हे एना के बजै छ ठीक है बात लेथिन और हमरा दुनू बेटी के विदागरी करथिन समझ गेलखिन। हिनकरा की लागै छै गरीब जरूर छियै 5 गो बेटी पैदा कयने छियै अपना बदौलत कोनो बेटा वाला के बदौलत ना बाप। ओते औकात रखने छियै जे कोनो बेटा वाला के खरीद लियै। अरे एते किया बजै छ गाना फसि जेतै ए, समधिनी हमरा किया गारा फसत देखे में हम नुनिया मिरचाई छी लेकिन लगबे कर छियै तेज से। ककरा घर में आगि लग गेलै? केकरा घर में? गे बौआ गे पारी वायु पारी कोचि लो। हां ये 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 पारी बाबू हमरा धिया पुता होतै ना त हमरा दादी हां हम ये पारी ले लिए हम एते बुड़बक छियै ओ पारा नहीं छलो अपन वाला हां ओहे आनि को दऽ देलियै हन पोल नहीं खलियै ठीक बाप रे बाप की तोरे दऽ देबो सुनथिन हां ई अलार दुलार बाद में करथिन जल्दी से हमरा बेटी के विदाई करथिन। आ गाड़ी कतऽ छै? गाड़ी अनलथिन हां? गाड़ी रोड पर लागल छै टेम्पू। अच्छा लागल छै एहे दुआरे ने घर में हम बेटी के बियाह कैलहुं जे गाड़ी के भाड़ा हमरा बचत है क्षमा गाड़ी में दुनू बेटी जात तामस पीत में बजा जाइ छै किछ किछ। अरे लड़का चाय पी लियौ ना अपन चाय अपना रखू आ ए, गोर तोर कन्या, हमरा नहीं लागल कर तैयार भऽ जा तैयार भऽ जा। हाँ है नहीं हम कोनो मना थोड़े केने छलियै यार मना हम थोड़ा बाबू किया बांध दो ना एहिमे एहिमे बांध दो ना एहिमे हां अच्छा बान्हि दै छी। है जो ना दऽ देलियौ आब त की हमरा ले मुड़ी हानै छ तू हैं हमरा नहीं पता रहे एहन गोर लागे के बिसरि खुश गेल। रहू खुश रहू जेहन कंजर समझी हमरा हैं? हाँ जा चारो दिन में आबऽ देबै की? हाँ हाँ किया नहीं ताकि तू बैठ कर जा कसबा आ नीके जकाँ जइहा कनिया सब नीके जकाँ जइहा। हां ठीक छै आ जा बाबू समझ आ प्रणाम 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 जा। प्रणाम चल समझी सुनू ना हे हाँ आब ना पसैर के बैठ के खाय बनाय बैठ बाबू देखू ने केना नहीं। छोटकी भऽ जाइ छौ। अरे की करबा कहिना बजै छै। कहली हम समझी जी हाँ अथी अथी के बना ले। बेटा दुनिया में सब जन्माबै छै हाँ बेटा के बियाह सब लेकिन करै छै हाँ एते भी गिर नहीं जैथिन नजर में बेटी वाला के जे एगो पारी खातिर रिश्ता रिलेशन सब तोड़ लेलखिन बेटा के बेच ले छलखिन हमरा हाथे की नहीं ना हम रिश्ता नहीं ना तोड़लियै बाबू आँय? हो हाँ छौड़ा दुनू के छोड़ि देलकै मौगी की माय गे। रिश्ता टूटि गेलै। एकटा पारी तऽ नहीं, छलै नहीं। हो ओकर ओकर बेटा के तऽ आब हम सब अथी दहेज देने छै तऽ खरीदे के रखने छियै ना। चुप ई सब नहीं तू आर बाज अखन। ठीक छै हम समझी जाइ छियै। हाँ, जा। आ अखन गाड़ी आर नहीं भेजथिन जब ई जहिना हमरा अथी कऽ के पारी लेलखिन तब विदागरी केलखिन। आब हमर बेटी 6 महीना रहतै ओतऽ तकर बाद एतै। देखो तऽ दुनू हमर जब ई जेतै तब एबै। सन बेटी हम देने रहियन हिनकरा घर में आ से हमर बेटी सब कोन दऽ ओकरा पठायब तब हम जेतै तबे हम एबै लेकिन नहीं न हाँ हाँ लऽ जा लऽ जा जहिया मन हेतै तहिया लऽ गेलै चल माय लऽ ठीक छै हम समझी हाँ। कॉल सुनल माफ कर हाँ, हाँ, जा। आब कुछ हाँ। कहि देने हेबनि तऽ बाबू हाँ। आब विदागरी नहीं करबै हा। ए भूखे मरतै सुनो ना एकटा अपने से दौड़ल। विदागरी नहीं कैल हो हाँ। तऽ पारी लऽ के आउ। हाँ। ठीक हाँ। आ भैया ओना तो कंपनी में फैक्ट्री में दिल्ली में कमाई छै जब बचबे नहीं करै छै की हाँ। आब जो उम्हर से विदागरी नहीं करबहु हाँ तऽ उम्हर से पारी लऽ के एलै ने से विदागरी नहीं भेलै तऽ हाँ आ इम्हर से जैबू ना तू विदागरी करे हाँ। तऽ उम्हर से की लऽ के अतै भैया ला गाड़ी। बाप रे बाप। आंगनबाड़ी में पढ़ै छियै बाबू हम।